नौकरी भऽ जाइ है तऽ मर्दबा के डिवोर्स दऽ दै है, ओकरा तलाक दऽ देलक आ दोसरा मर्दबा संगे उड़हरि गेल। आँय? बाबूजी हाथ में एक पा कनिया के साड़ी साया ब्लाउज धो देलियै, आब एकरा पसारि दै छियै। अगना घरमे जंगलो झाड़ बहुत दिन लागल है, ओकरो बढ़िआँ से पसारि देबै। हमरा कनिया के ड्यूटियो पर जाइके टाइम भऽ गेलै। कहाँ गेलौ ये? भेलियै रेडी? रेडी की, एकदम से रेडिये भऽ गेलियै हम। चलै देखियौ छियै। हम सबटा काम काज कऽ देली। अहाँ जे नहा के कपड़ा धो देने छलियै, सबटा साड़ी साया ब्लाउज सब पसारि देलहुँ। पसारि देलियै? हाँ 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 हाँ। अच्छा, कोई बात नहीं। अरे सब काम अहाँ भऽ सनके गेलै। बहुत भगवान सबके दिया कि अहाँ हमरा कमा के खिया रहल छी, घर परिवार चला रहल छी। भले हमरा नौकरी नहि भेल, लेकिन अहाँके तऽ नौकरी भऽ गेल। कोई बात नहीं। देखियौ, पति पत्नी जीवन साथी होइ छै ने। अरे अहाँ बैठल छियै, बेरोजगार छियै, हमरा नौकरी भऽ गेलै तऽ की दिक्कत छै? की सही दुनू बात। प्राणी में से अगर एक प्राणी कमाइ छै, परिवार हंसी खुशी से चलि रहल छै ने, आब की चाही? हाँ हाँ, कहीं नाश्ता धऽ लेलियै पर्स में? सब धऽ लेलियै हम। हैं, तऽ चलू ने, हम छोड़ि दै छी आगे के कि जा, चलि जा, जेबै फेर अपने? अहाँके काम यऽ ने घर पर, अहाँ सही करू बात, काम, हम सही चलि बात। जाइ छी। ठीक घर ने? आरो ओनाहिते पड़ल है, बर्तन बासन सब हम पड़ल, जाइ छी, हमरा लेट फेर होइ बढ़िआँ से धो लेब। हमरा लेट होइ छै, हम हाँ, जाइ छी, हाँ, ठीक हाँ, ने? जे जेना हेतै से अरे, करब, ठीक पर है, लगतै ठीक। छोड़ि रे ई की भऽ रहल हँ? अच्छा। की भऽ रहल हँ रे कपुतनर? हाँ आँय? की भऽ रहल है तोरा नहि पता है जे की भऽ रहल ओएह दिन तोरा मना केने रहियौ जे मौगी के नौकरी में नहीं तोरा जाके है। आँय, आ तू की केलही? हमरा से कर्जा उठवा कऽ आ नौकरी बाबू के दिलवा देलही, आ तैया से तू घर के लड़पन करै छियै मौगी बाहर जका मर्दबा सब संगे हाँ रे ही ही रे कऽ रहलै हँ। की आँय? करिए तऽ? बाबूजी एहन बात जे बजै छथिन से एको रति हिनकरा बजैत जुबान नहि थरथराइ छनि? आँय? किया थथेतै? वएह तऽ कहै किया छी। थथरेतै? अरे हिनकर आँय? घर के बेटी पुतोह भलियन, जब इहे एहन भाषा बोलथिन तऽ दुनिया समाज नहि बोलतै? आ नौकरी घर में- करैमे की गलती छै से कहथिन। अहाँ पढ़ल तक के लिखल पुतहु छथिन छियै, ने। हम चाहै छी कि हमर इज्जत हमरा घर में रहै। आँय? अरे तऽ आ हम नौकरी लऽ कऽ यहाँ जे है 10 गो मर्दबा के अरे संगे ओ- हाँ हाँ ही कहैत रहै छै, लोक सब ओ ने घर से बाहर आ जाए, लेकिन हम तऽ घर में रहै छियै ने। तऽ रह ने मौगी बनि कऽ, रही ने मौगी बन जा, जा जा। बनि कऽ रही ने एकटा मौगी। काम काज करे वाला घर में रहे के चाही। बाबूजी। तऽ ई बाहर से कमा के लाबै छै तऽ हम घर के काम काज करै छियै, तऽ कोन बाबूजी। हमेशा गलती करै छियै? तोरा नौकरी जरूरी छलै, तोरा बहू के नौकरी जरूरी नहि छलै का? बाबूजी। आब हमरा नहि भेलै तऽ हमरा बहू के भऽ गेलै, तऽ कोन दिक्कत है? देखथिन, ई सब जे गंदा सोच हिनकरा सब आदमी सब डालै छनि दिमाग में, ओ निकालि देथिन। आब पहिलुका समय नहि रहि गेलै जे औरत चौकठ के अंदरे रहै छलै, चौकठ के बाहर गेला के बाद ओकर मर्यादा भंग भऽ जाइ छलै। आब कलयुग अइलै, आब मौगी आ मर्द सब एक समान छै भेल। मर्द के कंधा से कंधा मिला के औरत चलि रहल छै। एहिमे कोन गलत बात छै? हम कमाइ बहुत छियै। गलत बात है। अरे बाबू आँय? छै पुराना खैलात के नहि एकरा समझ में आवे, गलत बूढ़ छै तऽ पुरान भऽ ससुर गेल। भेलखिन ना। ई मीडिया में देख रहल है, बेर बेर कांड भऽ रहल है, बेर बेर कांड भऽ रहल है। आँय, देखै छियै नौकरी भऽ जाइ से के तऽ ओकरा मतलब नौकरी भऽ जाइ मौगी के तऽ मर्दबा के छोड़ि दै है, दोसरा मर्दबा संगे चलि जाइ नौकरिया के संगे। सब आँय? औरत एक समान नहि होइ छै। सोशल मीडिया में देखै छियै कि मौगी सबके जखने नौकरी भऽ जाइ है तऽ मर्दबा के डिवोर्स दऽ दै है, ओकरा तलाक दऽ देलक आ दोसरा मर्दबा संगे उड़हरि गेल। आँय? बाबूजी हाथ में पाँचो अंगुरी एक रंग छै नहि ने छै? एहि धरती पर अगर न कटौनी छै तऽ नाम बाप के रोशनो करे वाली बेटी छै। अरे पापी छै तऽ धर्मो छै, सब रंग के लोग छै, सब औरत कते? के समान नहि छै। 100 में 5% मात्र होतै बचल, नहि तऽ हँ, सब नहि, घोर नहि, मठा भऽ गेलै। एतबो हम कुछ गलती है। नहि केलियै। घोर मठा लेकिन भऽ छै गेलै ना, सब। एहन बात नहि छै, हमर कनिया ओहन नहि छै। एकरा लेट भऽ रहलै ड्यूटी के, अहाँ तऽ जाउ। ठीक है, वहाँ नहि ने हौ। आ कोनो तरह के बात होतौ आ कोनो तरह के भनक हम सुनबौ तऽ देखिए सरबा। बाबूजी, ठीक है, अरे नहि हेतै कोनो। लोक घर से बाहर कऽ कोनो प्राणी के हम घर से बाहर कऽ देबौ। लोक घर के पीछा करै लए परसुआ हिनकरा खिना। सिखैतन परसुआ पढ़ैतन। खिना चौक पर चाय पीते रहे बैठ कऽ, आँय, दू गो मर्दमा मोटरसाइकिल बैठल आ तेकरा पर छोड़ि देने बैठे ने, आँय, आ एकरा पहुँचबै लए आबैत। बाबू तऽ एकरा स्कूल के मास्टर साहब है, रास्ता में आबे है तऽ कहे घर के तक छोड़ दै छी ताकि आबे जाय में दिक्कत नहीं होत। की भऽ गेल? टेम्पू में किया ना भाड़ा कऽ कऽ जे मर्दवा संग मोटरसाइकिल पर? आँय? अच्छा, टेम्पुए में एबै और कोनो दिक्कत? आँ सुनू ना, हम चलै छी, हमरा लेट भऽ अच्छा ठीक है, जाइ हाँ छियनि जाओ बाबू। हाँ जाओ जाउ सब। ना। हाँ हाँ, आबै छी, लागा आबै छी। लागा हाँ, काम करे जेबै नहि तऽ बलमुआ हाँ। के धाक रे बौआ। घंटी कक्का दोस राख तऽ फोन की भेलै? बड़ा हाल मलायल जाइ छै। काम पर जाके छै? काम पर? हाँ। तोरा काम। के, तोरा जाके छौ कि तोरा मौगी के जाके छौ? हैं? अरे हमर से हम घर के बाहर के काम करबै कि घर के काम करबै? हमरा काम भेटल, हम जाइ छी काम पर। किया, तोरा मौगी के नौकरी नहि भेलौ? हमरा नहीं चाही मौगी के कमाई। अरबा करम फूटल छौ, करम फूटल छौ रे। मौगी जे कमेतौ ना, हाँ, तऽ दोसरे रुतबा रहतौ। कथी? रुतबा नहि रहतौ। क्या कि गाँव घर में हमरा लोग सब कहै मोगिया के कमाए खाए है कन, लेकिन मोगी चूतिया इएह कहै ला चाहै छह हमरा? नहि, हाँ? नहि, से नहि हाँ? कहऽ लए चाहै छियौ। ई हम सुनै ला चाहै छी। देखी, देखी तोरे कि दोस्त मोगी कमाए खाओ हम। सुन ना, तोरे दोस्त छौ ने मंगला? आँय? हाँ छै। ओहो तऽ पढ़ल लिखल आ तोहूँ पढ़ल लिखल छै। हाँ। तऽ की केलकै जे नौकरीके वैकेंसी जे निकललै तऽ अपने नहि भरलकै, मौगीके भरा देलकै। तऽ मौगीके तऽ कनि आरक्षण सेहो भेट जाइ छै। हँ, हाँ। तऽ ओकरा नौकरी भऽ गेलै आ नौकरी भऽ गेलै तऽ आब सब दिन ओ मौगी जाइ छै, बैग तैग लटका लै छै। हँ, आ सब दिन नौकरीमे जाइ छै। ओतबे नहि, आब नौकरीमे जाइ छै तऽ एक बेर 5 बजे, 7 बजे, 8 बजे रातिमे अबै छै। हँ, जखन छुट्टी हेतै तखने ने हेतै रौ। हाँ हाँ। आ ताबे मंगला की करै छै कि सबटा घरके काज केलक, ओकर नुआ साफ केलक, हँ, नाश्ता बनेलक, खाना ताना सारा चीज कऽ कऽ हँ रातिमे राखै छै आ भोरमे नाश्ता तास्ता बना कऽ सारा चीज दै छै, चौका बर्तन सब वएह करै छै। कह बौआ, ई नीक लगै छै? नीक हमरा तऽ बुझाइ है मंगलाके तऽ नीक लागत हेतै, तेँ दुआरे ओ करै है। हमरा नीक नहि लागै है तऽ हम घरके काम नहि करै छियै, हम बाहरके काम करै छियै। नीक करै हम छै मोगिया बौआ। आदमी नहि बनै छियै, हँ? नीक केला बौआ, एनामे गामके व्यवस्था खराब हेतै। आइ सबके मौगी कहतै जे हम नौकरी करब। आँय, अरे आब कोनो मूर्ख थोड़े छै, आब तऽ सब धीरे धीरे पढ़ि लिख लेलकैया, सब गामके लड़की सब पढ़ि लिख लेलकैया। आ सब घरके पुतोहु पता है, पढ़े लिखे बात तऽ ठीक छै, पढ़ल लिखल है, समझदार बढ़िया है। रहलै नौकरी वाली बात, हमरो कनिया पढ़ल लिखल है। हाँ, तऽ हम कहलियै कि देखू, बाहर नौकरी करे से फायदा है अहाँके, हम घरेके अंदर हम रोजगार एगो खोलि दै छी, अहाँ घरेके अंदर रोजगार सम्हालू। अच्छा। सबसे नीक रहत। आइ बाहर जेबै, 10 गो मर्दाबा लग उठबै बैठबै, ओ हमरा अच्छा नहि लागैया। नहि नहि, देखी, नौकरी करै छै ताहिसँ हमरा कोनो दिक्कत नहि आय। एकटा कोनो दाइ राखि लियौ, एकटा दाइ राखि लेबै, ओ काज करत, सबटा करत, घर आ समाजमे इज्जत प्रतिष्ठा सबटा बनल रहत। आँय, से करऽके चाही ने। आ कि मर्दबा ओकर नुआ धो देतै, आँय, खाना बनेतै, बर्तन माजतै, ई ई देखा देखी तऽ गामके जते जे छै से लड़की आ पुतोहु छै, सब कहतै ने हमहूँ नौकरी करब आ घरवला हमर जे छै से मौगा बनि कऽ साफ से करैत तऽ रहए। कहबे करतै, मगर ओ लक्षण हम किया रखब, किया रखब? तोरा यदि भेट हेतौ मंगला हाँ। तऽ कहियै, आ हमरा जे छै ढोरबा भेटतै हाँ। तऽ ओकरा कहबै कि ओकरा संग संग तोहू मौगियाह भऽ गेला, हैं, मरि जाइ हन जिंदगी ठीक है, हम कहबे करब अगर हमर बात के नहीं ठीक छै, समझे वाला जो, छै। जो। चलै छियै हम। केहन दिन जमाना हो गेलै आइ, मौगी सबके जेहो काम नहि करे के सेहो काम करे छी। ये मंगला के कनिया। हाँ। ये कतऽ जाइ छी बेग तेग टांगि कऽ? आ जा। घर में अहाँके रह के मन नहि करैया? आ? बुझाइए पहिला बेर हमरा अहाँ देखलियै हन। अरे अहाँके पता नहि यऽ जे हम तऽ नौकरी करऽ जाइ छी, कतऽ जेबै आओर? ओ नौकरी करै ला? हाँ हाँ। गे दाइ आइये केहन छी? आ अहाँ जे मौगी होके जाइ छी नौकरी टोकरी करै ला, से घरवला के नहि कहते जे नौकरी चाकरी करी, से अहाँ जाइ छी करै ला? आ हुआँ जे जाइत चलि होबै गेलै अहाँके चक्करमे। आ टेम्पू चलि गेलै तऽ टेम्पू तऽ कोनो अहाँ विदेश जेबै? ओ अभी जाइते छै डिप्टी पर? नहि, ये डिप्टी पर से घर जाइ छियै। ओ तऽ आइये ओता पर तऽ रहैत होबै अहाँ, तऽ छौड़ा मर्दाबा सब मारतू नहि होइत? आँय, रहैत नहि होतै मास्टरबा सब तऽ एगो बात पढ़ाबै कहू वाला कनिया, सब? नहि नहि, एगो बात कहू कनिया, अहाँ जे घरमे रहै छियै तऽ घरमे मर्दाबा रहैया कि नहि रहैया? तऽ किया नहि, तऽ घरवला रहबे करतै। तऽ घरवला के अलावा आओर मर्दाबा रहै छै कि नहि रहै छै से कहू। ससुर रहबे करै छै, भैंसुर रहबे करै छै, दियोर रहबे करै छै, ननदोसि रहबे करै छै, अड़ोसी पड़ोसीके दियोर जे लगतै से अयबे करै छै, अड़ोसी पड़ोसीके ससुर भैंसुर घर पर अबै छै कि नहि आबै छै? तऽ की ओ मौगी खराब भऽ जाइ छै? नहि, हमरा सबके घरे कोई नहि अबै छै। बाप एगो रे हमर बाप। घरवला काम करे चलि जाइ छथिन आ एगो हमर बुढ़वा रहै छै, माल जाल के कनिका खियेलक पियेलक आ अहाँ जे रहलक। जाइ छियै ट्रैक्टर वाला लग हर जोतबै लए तऽ ओतऽ नहि मर्दाबा लग जाइ छियै, अहाँ जे जाइ छियै दमकल वाला के कहै लए तऽ ओ गै माय। मौगी नहि खराब होइ छै? आ हम जे नौकरी करै लए जाइ छियै तऽ मर्दाबा लगन रहै छियै तऽ हम खराब भऽ गेली? आइ अहाँ गे। सन सन ना मूर्ख चौपाट गवार औरत सब अभी भी पीछा छै, बुझलियै कि नहि? हाँ, गाँव घर में एते मौगी सब पढ़ल लिखल है, सब मौगी सब नहीं जाए बाप रे बाप। नौकरी चोकरी करेला, आ यहाँ का दुन बड़ा होशियार नहीं, छी, नहीं। बड़ा सतवर्ती छी। नहीं नहीं, नौकरी कोनो गुड्डा गुड्डी के खेल नहीं हाँ। छै। जा चाहे अथी राशन दुकान के ना दालि चाउर नहीं। नहि छै जे गेलियै खरीद कऽ लऽ कऽ चलि एलियै। नौकरी करै लए ने ओते दिन राति एक करऽ पड़ै छै तब जाकऽ नौकरी मिलै छै। हमरे कहने रहै है ने? आशा के नौकरी बाप करला रे बाप। हम कहली ओहे जाब नौकरी करला हमर स्या कोनो नहि कर भगवान भगवती के कहै छै हे भगवान भगवती हमरा स्या के काया समान साय कमा के देतै ओहि पर रानी लगता नहीं बनल अहूँके काया रहबै। दिया आ अहिना अंगने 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 चुगली लारने फिरू, केकरा घर में कते नून पड़ले, केकरा घर में कते तेल पड़ले, से खिस्सा देखने फिरू आ एहि अंगना के समाद ओहि अंगना पसारने फिरू। हमरा ओ चीज नहि नीक लगैया, हमरा मर्दबे संगे नीक लगैया कमाई में। ये आ एहनो कहीं भेलैया जहाँ मर्दबा छड़ा जरे कुछो कऽ के आबै आ गाँव के गाँव समाज अहाँके कुछो नहि कहता गाँव अहाँ समाज देखे में लगलियै रहियै। अहाँ देखे लगलियै ने मर्दबा पहिले छड़ा देखे गेलै तऽ मर्दा छड़ा आँय, तऽ तोरा घर में तऽ घुसै छै ने चारि गो मर्दबा, आँय? तोरे घर में छोड़ा घुसै सब छौ। भौजी भौजी कऽ कऽ, भौजी कते भौजी कऽ कऽ, भौजी तू बड़ कऽ चिकन, कऽ। हम तू बड़ चिकन। पोस्टर भागला कि हम- लोल लिपस्टिक लाग नहि, हार ओहिना पहिरल लिपस्टिक नहि लागल मंगलसूत्र है। हाँ, अच्छा नहि, छियै बाप रे रे बाप। हमरा जे मौगी घास छिलतै तकरा ई माला रहतै, तकरा लोल में पेला रहतै, तकरा भर काजर रहतै। अही बात छी तऽ नहि करू सब नहि, हम तऽ राठ हाँ? हम तऽ राठ हम तऽ तोरे से पर लोल पेना करै छी, तोरे से कैला पर। हमरा चल रे, साय के तऽ कोइ बागला तकबो करते हमरा साय के तऽ हम तऽ सोझे धो के बेज्जत बेज्जत कऽ देबै। कथी बुझलकै कथी है तोरा से पर अपने से कथी नीक, थू के केकरो से हम देखब तोरा से केकरो पर। से हम से तऽ सुंदर में कहले। कम हाँ। केकरो से कोनो आइ तऽ हम बड़ बुढ़बो बड़ केकरो से सुंदर हम तऽ तोरा से खराब हमरा से से हमर स्या के को देखे से जेतै तऽ कहै छै, हमर स्या के बड़ को सियाह बाली बनै हाँ? छै। मूर्ख चौपाठ गवार औरत सब। हाँ। एहने ने मौगी खेलरी सबके चक्कर में ना पढ़ल लिखल मौगी सब घर धइने आ छै। हियाँ के मौगी सब बड़ा नीक हो गेलै ई मौगी सब बड़ा नीक हो गेलै नीक छी जे तब बड़ा नौकरी नीक हो करै छी, गेलै कोना नौकरी हाँ? करै छी? नीक छी तब नौकरी करै छी, तोरा सन के मूर्ख गवार नहि छी, पढ़ल हाँ, जा, लिखल जा। छी, शिक्षित तू छी। बड़ा पढ़ल एने लिखल छी। ज्ञान यऽ, छिक, तोरा नहि छिक से। तोरा नहि तऽ ज्ञान अच्छे कम कुछ नहि यऽ हमरा। भागल की हम हम तऽ जाइ छियै दस गाँव में छिल्ली सबके मौगी कहि भऽ देबै कऽ आ एकरा चलत। पटा एकरा हाँ। पर पंचायती आ जो बैठाबै ने, ला जन जो ने जुर्माना एकरा करै कहै ला के छौ, हाँ। हाँ तूहो चलि अइहे जुर्माना लए कऽ, एगो बैग सिया लिहे, अइहे हम रुपैआ देबौ कैसे। लेबे करबै हाँ, अइहे। अथी बनतै गाँव में हाँ। पंचायत भवन बनतै हाँ, जितना कियाकि जुर्माना तोरा वाला तऽ पैसा खलंदर सबके ढुकल छौ। जमा करबै तोरा तऽ खलंदर हाँ। ढुकल छौ, 2 रुपैआ कमा के से अबै छौ, लूटि लाबै छौ, कुटि खाइ छौ, कैला? ओहिमे दिन जाइ छौ, है ने? पंचायत भवन बनबै के हेतौ ने तऽ फार्म भरि कऽ ओहिना आइए हम 1 लाख 2 लाख रुपैआ ओहिना दान कैला देबै। जो जतऽ छी छियै नहि धरे ने जो जो छिछियाल तेहन फिरै छै। हरि गुनी गाबालो ना जा। आहा की हाल है यौ घंटी भाई? हमर तऽ ठीके अछि यौ भाय। हाँ कहाँ जाइ छलहुँ इधर? आ कतऽ जायब हम, कतऽ जायब? हँ, जाइ छी कनि खेत पथार घूमब आ ओ। तकरा बाद आयब आ पुतोहु बना कऽ रखने रहत हँ जलखै नीक जकाँ खायब आ आरामसँ सुति रहब। आ अहाँके तऽ पुछबे नहि करब। हँ, कहावत छै कि भाय यौ भाय अहाँ केना रहै छी, आ पुतोहु भेल नौकरी वाली आ भने रहै छी, सही बात आ कहलियै। बेटा भेल मौगा मेहरा आ भने रहै छी। आरो आगे नहीं गाओ, आगे आगे नहीं गाओ, हमरा शरम लागि रहल है। हट, शरम बुझलियै? लागे, शरम लागे शरम छनि लगै हिनका, है। शरम लागे छनि हिनका। आँय, की कहै छी? कुकर्मी नहि तऽ यो अपना भर से तऽ कते समझलियै बुझलियै दुनू बेटा पुतहु के। है, कथी समझलियै, कथी लेकिन की समझलियै? केलक हमरा जबरदस्ती कर्जा बियाम करवा कऽ आ तब बहू के नौकरी दिलवा देलकै। यानी कर्जा के लिए नौकरी के लेल? हाँ। बाप रे बाप, बाप रे नौकरी बाप। दऽ कऽ तब जे कर्जा काटि कऽ नौकरी हाय। दिलबेलियै। तऽ बेटा के ने नौकरी दियतियै आँय, जे समाजमे जे बेटा चलत रह बैग लटका कऽ आँय, तऽ एना कऽ मोछ तानि कऽ कहितियै देखियौ देखियौ हमर बेटा जा रहल छै मंगला नौकरी करै लए आँय। तऽ ओहिमे अहाँके मर्दके सीट फुल भऽ गेल रहै बुझलियै, महिलाके रहै खाली। तऽ कहलियै, कहलकै कि जे हमरे बहूके ढुका दहक ओहिमे। आँय अच्छा कोनो बात नहि, ढुका देलकै ततऽ तक तऽ ठीक छै। हँ, लेकिन सुनै छी ये मौगीके ततऽ तक ठीक छै। आँय, अरे ओहीके घरमे नहि ने मौगी नौकरी करै छै, बहुते परिवार छै आ पढ़ि लिख लेलकै तऽ नौकरी करै छै। आँय, लेकिन ई मौगीके नुआ सुनै छी साफ करै छै, बर्तन धोइए, ई सब काज नीक भेल? कथी लए जे हमर बहू जे है कमा कमा कऽ खुआ रहल हन, हमरा देह जे है माटिमे नहि जाइ है। आँय, बैठल रहै छी, दालि भात तरकारी तोड़ैत रहै छी, बाप रे। तें दुआरे बहूके काज घरके सबटा करै ओएह चाहे- आ बहू नौकरी करै। हाँ तऽ चाहे इज्जत प्रतिष्ठा माटिमे मिल जाए। हाँ, आँय, उ हेयौ तऽ गलती कए रहलै हन। दोसर बात यऽ कि युग समयके हिसाब से पुतहुआ के देखै छै कि मर्दाबा संगे अजनबी मर्दाबा सब है। हाँ। स्कूल कॉलेज के रहै है मास्टरबा सब। हाँ। कियाकि मास्टरनीये में नौकरी भेलै है ना। हाँ, हाँ। मास्टरबा संगे बैस के अबै है आ हे एना के धेने रहे मोटरसाइकिल जा छोड़ छोड़ू लोग बुझलियै? देखत बाप रे बाप एना के धेने रहे है इज्जत प्रतिष्ठा दा पर लागि गेल लागि गेल है रे गाँव जे अबै है मोटरसाइकिल लऽ कऽ हाँ। लोक सब देखै तऽ की कहैत होतै आँय जे फनामा के बहू जे देखियौ कोन मर्दबा संगे घुमि रहल आँय अरे आब तऽ कोइ श्याम बहु सेहो यदि मोटरसाइकिल से जाइत हेतै तऽ छौड़ा सबके या लोकके होइत हेतै कि आ आकि कहीं मंगले के घरवाली तऽ नहि बचि कऽ जाइ छै मर्दबा संगे उएह ने आँय अब कर्जा बियाम करि कऽ हम जे नौकरी दिलवा देलियै हँ काल्हि भऽ कऽ एहन नहि होय कि मौकी दोसरा मर्दबा संगे चलि जाय नौकरी आके हेबे संगे। कर- हेबे हमरा बेटा के करा। तलाक दऽ दिया भऽ गेल भऽ गेल कोई बात के डर भऽ रहल है हमर बेटा बात बुझै नहीं है कहे हमर बौका माँ के खुअबै है छिनरापुर गाममे घटना भेलै इएह घटना भेल छलै ने धोथियापुर में आ धोचियापुरमे भेल छलै हाँ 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 जहिना नौकरी मास्टरमे भेलै आँय आ दोसर मास्टर वाला के फरार भऽ गेल या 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 आँय आ ओ हेबे टा करत उएह हेबे चीजके टा लऽ कऽ डर होइए, करत। की कहै हँ, छी का? टाइट करू टाइट करू टाइट करू ठीक बुझलियै ने ठीक है। नहि तऽ बुझियौ बुरले अछि की करबै सर? सीताराम सीताराम कहिए हाँ, हाँ, हाँ। के राम अभी जवानी काहे में विधि सीताराम रहिए। सीताराम करैत रहू आहा। जेना दूटा बाल ब्रह्मचारी बनि गेली तेनाहिते देखिए दाढ़ी पे गेलै ना हाँ अब अहाँ के I love you कहत अहाँ भौजी सेट होबै नहीं गई माय गई माय हाँ। हमरा अहाँ I love you कहबै से डर नहीं है चप्पल खोल के मारब ताहि हाँ दुआरे अब सीताराम सीताराम कहे एक नारी सदा बाल ब्रह्मचारी एगो घरवाली है बस सदा बाल ब्रह्मचारी बनल चाहे छी अब हम अहाँ बाल ब्रह्मचारी बनेला चाहै छियै देखै छियै मंगला के घरवाली के की गई माय के माय मौगी के देखै छियै पर्स उर्स टांगि लै है हाँ। आ पता नहीं कतऽ ने कतऽ जानु कॉलेज में पढ़ाब जाए के ट्यूशन पढ़ाब जाए के कहाँ जाए के की करै है है। पछे मास्टराइन बनि गेलै य अरे हाँ अरे हमरा घंटी कक्का भेटल रहे कहै छलै मारतुन बात ओकरा बारेमे आ, कि मौगी के गुलाम बनल है मंगला मौगी के गोड़ दबाबै है देह दबाबै घर के जते काम काज रहे है मौगी वाला अपने करे है घर वाली हीन वीन डाल के निकलि जाए है मार्केट में सुबह जाए तो साँझ के अबै है भरि दिन ककरा से मिले है कतऽ रहे है काल्हि उठे बैठे के देखलक हन ये बौआ समाज के तो नाक घिना देलकै ई सब मिलके ये बौआ उहे बात मौगी के हम ओहि दिना कहलियै एते लो लिपस्टिक लगा के कतऽ जाइ छै एते पढ़ल लिखल गाँवमे है से तऽ लोक नौकरिए चाकरी नहि केलकै आ यहाँ केना जाइ छै ई नौकरी टोकरी करै ला आँ? आ इहो देखियौ बकर घर ला घरमे तऽ केना नहि करतै मर्दाबा मर्दाबा ओकर मौगी मेहरा है घरमे कलौ भनसा करै है ओकर कपड़ा लत्ता खींचै है आ मौगी मास्टराइन बनल है पढ़ा रहल है आँ? ओ अब चाहे कि भने हमर अथी गोरका देह में मट्टी नहीं लागे है हाँ, नीक नुक खाइ छी घर में पड़ रहै छी घर वाली तो बस बाहर से लेबे करे है कमा के छी ऐसे मर्दरानी पर आइयो बाप रे बौआ बाप रे बाप। अहें कहियो तऽ जब ई मौगी कमाए लगतै मर्दाबा जे घरमे बैठ के खाए लगतै तऽ सब मर्दाबा ने सीख लेतै यौ कि फलाना के बहू कमाइ छै आ फलाना मर्दाबा घरमे बैठल है तऽ हमरो सबके मर्दाबा कहै लगतै जे तू हो जो काज करै ला आँय तऽ एकरा सबके रोकतै ने गाँव समाजके लोक एना करतै मौगी तऽ करे देतै आँय? ना ना देखिए तो हम सब कुछ भी करै छियै बाहर से कमा के अबै छियै घरवाली के हाथ मुट्ठी दै छियै घरवाली घरमे रखै है घरके काम काज करे घरेमे रहै हमरो घरवाली है पढ़ल लिखल है तऽ एक केना समय नौकरी लगा देलियै किया लगा देबै आँय? घरेमे रोजगार खोल देलियै हन घरेमे अपन रोजी सब्जी सम्हारे दुकान सम्हाले है हैं? अरे अब नौकरिए करे के तऽ अपन काम करू ने आ तऽ घर में दुकान खोल देली उ बात दोसर है अपना गाँव में के धिया पुता नहीं अतै बिस्कुट लेबे चॉकलेट लेबे हाँ। मर्दाबा छौड़ा तऽ नहीं अतै आ उ जे जहाँ रहे है तहाँ कई गो मर्दाबा रहे कई गो छौड़ा रहे की रहे की करे है नहीं करे है आँ? दस लोग के अहाँ आदमी के कहाँ सामने बेचाइ बैठे है? उठे है कन। आँ? इहे लागी मौगी के देखल तऽ मौगी जे लड़े लागल बौआ हमरा से से लड़ते मत ना पूछू। उ चाहे कि हमरा अब घर में ई सब चाहे बंधवा के रखे ला हम तो उड़ती चिड़ैया भऽ गेलियै हन 10 गो डाल पे बैठब उ सब बंद करवा देत से ये बौआ, डरे है ते ई बात लड़े सब छोड़ू है हमरा तऽ माथा दुखाय जाइ छी दवाई लाबे ला जाउ अहाँ जाओ ना हाँ। हाँ चौधरी जी के दुकान पर से लऽ लाब दवाई ठीक है जाइ छी हम बहू गे बहू आहा हा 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 गे केना हमारा छोड़ के भागा गेलही गे रे बाप रे बाप रे गांव घर के लोग सब सब हमरा कहै छल कि बहू के नौकरी नहीं धरा नौकरी नहीं धरा नौकरी होय के बाद तोरा छोड़ के दोसर मर्दबा संगे भागि जेतो आ सेहे बात भऽ गेलै रे बा अब केना हम मुँह देखेबै गाँव समाज में रे जा, बाप जा। रे बाप रे की भेलो अचानक रे जे हकला पीट के कानि रहल छे की भेलो ओ बाबू की कहिया हो, जुलुम भऽ गेलै हो जुलुम भऽ गेलै? आहा हा हा की भेलै ससुर मरि गेलौ कि साउस नहीं हो नहीं साउस मरले नहीं ससुर मरले तऽ कथी लए कनै छक हम तऽ जिन्दे छियै एखन आँय? हमर बहु कोनो मर्दावा के लऽ के उड़ेर गेलै बाप रे बहु उड़हर गेलौ हाँ अरे बाप हे भगवान जै बात के डर छलै वएह बात भऽ गेलै आँय रे सरवा रे ये तो समझाबै छलै शुरुए से हम जे बहु के नौकरी नहि धरा आइ जुग समय खराब है कुछो भऽ सकै हौ का आ जहाँ बात के डर छलै वएह बात भऽ गेल आइ अब ले ले आ बाप के अल्हुआ आ बहु बहु कहैत रह जा कहैत रह बहु बाबू तऽ हम की जाने गेले कि मौगी हमर ओहन भय तऽ सब मौगी ओहने थोड़ी भऽ जाइ छै हम गेलियै टाइम भेलै कहलियै टाइम भऽ गेलै आबैके समय भऽ गेलै लेट भेलै नहि भेलै तऽ गेलियै ओकरा ऑफिस पर हाँ। तऽ गेलियै तऽ ओतऽ के लोक सब कहलकै कि उसके साथे भाग गया एगो बाप मास्टरबा रे के साथ बाप आइ ले आब तेल धन सब नाश भऽ गेल आइ कर्जा जे उठा के लेलियै ओ मर्दाबा से ओ सबटा कर्जा पड़ले है अब कतऽ से देबी रे चकठबा अब कतऽ से देबी तू आइ जखने मौगी घर से बाहर आ जाए एक कदम जखन तऽ रखलक आ कि एनाहिते जे है बर्बाद भऽ जाइ है एनाहिते खराब भऽ जाइ है दू नंबर बनि जाइ है। बाबू तू सही कहै छल तू सही कहै छल हमरा कि मौगी के तू नौकरी छोड़ा घर में कहीं रहे ले आँय जखने औरत घर के दहलीज पार क जाए तो बेकहल भ जाए आ घर में रहे त सैतल रहे मान मर्यादा भेलौ कि जो नहि वएह पतिता के बात बच्चे ने भेलौ कि रहे नहि वएह बात आँय लेकिन हमर बात के के मानै है रे बूढ़ वृद्धा छियै भविष्यवाणी जानै छियै का जे आगे की हेतै आ की नहि हेतै तब ने हम डराइ छलियै जे जनाना के नौकरी नहि दिला बाबू अब कोन बहू हम लेबै ओ अब रह रार बन के रह तू अब रार बन के आय अब तोरा दू बाबू मर्दबा दू बाबा मर्दबा से के करतौ बिया के करतौ लेकिन छोड़बै नहि मौगी के आँय? छोड़बै नहि ओ मास्टरबा के नहि छोड़बै ने मौगी के छोड़बै जत्ता होतै तत्ता से हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट से ओकरा केस ठोकबै मौगी आ पर जते केस हमरा रुपैआ लागल है सबटा रुपैआ ओकरा से हम लेबै मौगी पर केस तू नहि कऽ सकै छीही मौगी अगर चाहे तो तोरा पर केस कऽ सकै हो सही बात कियाकि इहो तू साला ओकर से छीही कानून उल्टे चलि रहल छै हाँ। मौगी के केस भऽ जाइ छै मर्दाबा के केस नहि होइ छै वएह बुझी ना तऽ भूलो के ओकरा पीछे तू नहीं पड़ बुझली कि नहीं अगर दोसरो बियाह करबही तऽ तू आके बीच में टांग अड़ा देतौ रोक लगा देतौ कि हमरा आधा खर्चा चाही तकर बाद दोसरा बियाह होइ देबै तऽ की करबै जिंदगी भर रारे रहबै आइ तब की करबही तऽ आइ आब जे है पता लगबै छै कतौ होतै तोरा कोनो दुबा हुआ मौगी तऽ लेकिन ओकरा से तलाक लेबै हम अगर ओ भागले हन लऽ के तऽ कहबै ओकरे साथे तू रह तू हमरा तलाक दऽ दे ताकि हम दोसर बियाह करब हम दोसर जिंदगी जियब हाँ आब तू बन्हा गेल अथी में जब तक ओ तलाक नहीं देतौ दोसर बियाह तू नहीं कऽ सकै छी सही बात नहि जी सकै छी ने मरि सकै छी दुविधा में हमरा मौगी डालि देलक हाँ अच्छा ठीक है बाबू हम जाइ छियै पता करै लए ठीक जाइ छियै थाना में रिपोर्ट लिखा दै तो लए उधर पता कर हाँ। आ हम देखै छियै गाँव घर में अगर कोनो सैठ सैठ छोरी मौगी सब होतै तकरा तोरा बियाह करा देबो ठीक है ठीक है जा हमहूँ जाइ छी।